पप्पा जी, अथी आइ तऽ जूड़ शीतल छै, बाबा के पानि देबऽ कखन जेबै? जेबै यौ, आइ बाबा के पानि देबै, सबके गाछो सबके पानि पटेबै ने। हँ। बसिया पानिमे कनि टटका मिला कऽ आ पटेबै बाबोजी सबके आ हमरो बाबाजी सब दाइ सब छथिन ने। हँ, आ पप्पा जी, अहाँ सब तऽ अथियो खेलबै, मिट्टी मिट्टी वाला। हँ, मिट्टी वाला खेलेबै। अहाँ देखने छियै मिट्टी वाला खेलाइत? नहि। तऽ आइ लऽ चलै छी अहाँके। हँ, आइ लऽ चलै छी, मिट्टी घोरबै हमसब। देखियौ, हैया ई मिट्टी छै ने मिट्टी वाला, वएह रखने छियै मिट्टी। ओ एकदम उज्जर भऽ जेतै, एकरा घोरै छियै आ तकरा बाद जेबै दोस्त सब सने खेलाय लए। अहूँके लऽ चलै छी, की जेबै ने? हँ, जेबै। लऽ चल, खेलेबै अहूँ? हँ। हँ। हँ, खेलेबै। ठीक छै। लेकिन बाबा सब अथी भेंट करऽ के मोन लागल है, चलियौ ने। हँ, चलू ने। बाबाजी से अहाँके भेंट कहथिन कृत। हँ, कहथिन हौ लड्डू, सएह ने कहै छलखिन हँ? हँ। हँ, कहथिन हौ लड्डू पोता, बहुत दिन के बाद एलहुँ हँ हमरा से भेंट करऽ लए, सएह ने? हँ। हँ, कहबनि बाबाजी एखन कनि पढ़ै लिखै छियै ने, ताहि दुआरे हम तऽ अहाँके अथिएमे छी, सएह ने? लेकिन पप्पा जी, बाबा ऊपर से सबटा देखै छथिन, हम की सब करै छै। हँ यौ, बाबाजी भगवान छथिन ने, तऽ देखबे करै छथिन ने। हँ। की पप्पा जी, अथी अहाँके तऽ बाबा के सारा बनि गेल, लेकिन हमर बाबा के सारा कहिया बनेबै? हम नहि बनेलियै हौ बेटा बाबाके। हुनकर बाबाके जे बाबा बाबू, अहाँके जे बाबा छलखिन हेँ, तऽ ओ सब बनेलखिन, बुझलियै? आ अपना सबमे ई होइ छै जे एगो बरखी जहन भऽ जाइ छै तहन बाबाके बाबाके सारा, हँ, 2-4 दिनमे आब बनबा देबनि। हँ, सीमेंट सब जे खसेलियै ने, बाउल सब, तऽ बाबे जीके सारा बनबऽ लए, हँ, केलियै, तऽ ओ बना देबनि। हँ, आ अहाँ परपोता भऽ कऽ बाबाके पानि दऽ रहल छियनि आ दाइयोके पिया देबनि ने। दाइ हैया, दाइ छथि यौ, हैया दाइ छथि अहाँके। दियौन, दाइयोके पानि दऽ दियौन। दाइयो कहथिन हमरा परपोता पानि दैया। पप्पा जी। हँ। हम अथी हिनकर नाम की छै? आ अथी हम नाम की छै, हम बिसरि गेल छी। किनकर? हिनकर। हुनकर तऽ नाम लिखले छनि, चंद्रकला देवी। अच्छा। हँ, आ बाबाजी के नाम हैया देखियौ, आउ आउ, दऽ देलियनि पानि। आ बाबाजी के देखियौ, हैया नाम लिखल छनि, देखियौ, स्वर्गीय ठक्कू ठाकुर। हँ, आर ई भगवान बनि गेलखिन 25 मार्च 1973 मे। हँ, सप्तमी दिन रहै, रवि दिन कऽ ई भगवान, जेना अहाँके बाबा भगवान बनि कऽ देखै छथि ने। हँ, ई परपोता अहाँ भऽ गेलियनि, पानि देलियनि अपन बाबाजीके। चलू, सेहो पानि दऽ देबनि। आ पहिने ओथी सबमे, गाछ सबमे पानि दियौ ने, गाछ सबमे दियौ पानि। आमके गाछमे सेहो पानि देबै ने। लिअ, पानि लिअ। कोन, अइयो सब ने? हँ हँ, दियौ ने पानि। लेबै तहन ने। लिअ पानि, जुड़ा दियौ, जुड़बै छै लोक। कोन, अइयो? हँ हँ, दियौ, जड़िमे पानि दियौ। हँ, भऽ गेलै। आब अहियो गाछ, अहियो गाछ सबमे, सबटामे, गाछी सबमे, सबमे जुड़ा दियौ ने। हँ, एहोमे जुड़ा दियौ, सबमे जुड़ा दियौ। हँ, ओहि कलममे पटा लेलियै आ ई कलम सब सबटा अपने अइ। ठीक अइ? सब कलममे कते गाछ अइ? बहुते गाछ अइ। सबमे पानि अहीं देबै कि हमहूँ दऽ दियै? अहूँ दऽ दियौ। हमहूँ दऽ देबै। अच्छा, ठीक छै। आँय, आ हवा देखियौ कतेक सुन्दर उठल छै, सएह ने? आ देखियौ, सिमरके गाछ अपनामे बेलो फड़ल अइ। हँ, देखियौ ने बेल, एखन अमृतके समान होइ छै बेल। पप्पा जी। हँ। अब बेल कहिया देखियौ। तोड़बै? देखियौ बेल, आब तोड़बै बेल सब। देखै छियै ने बेल है, देखै छियै कएटा? इहो गाछ छै, ओहो गाछ छै, सिमर जे बड़का है, देखियौ, ओहियोमे फड़ल अइ। देखियौ, फड़ल अइ बेल सब, बड़का बड़का बेल सब छै। हँ, आ ई बेले बेल जेना कहै छै ने, ओ जे पढ़ै छियै, की पढ़ै छियै मंत्र? ओम त्रयम्बकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम अच्छा, वएह गीत। उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। कहै छै एहिमे, एहि मन्त्रमे छै जे जेनाहिए बेलके जन्म मृत्युसँ मुक्ति कऽ देने छियै, तेनाहिए हमरो मुक्ति कऽ दिअ, जन्म मृत्युके मुक्ति, हमरा मोक्ष कऽ दिअ, हमरा अमर कऽ दिअ। इएह भेलै महामृत्युंजय मंत्र, बुझलियै? हँ, जे केओ कालो अगर एतै, अगर केओ पढ़ि कऽ निकललैए तऽ ओकरा काल तगि जेतै। तहिए दुआरे बेल छै। बेल एनाहियो अपना सबके मानल गेलैए जे अमृत होइ छै धरतीके। त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। हँ, इएह भेलै बेलके खिस्सा, बुझलियै? जे जिनका सबके बुझ हमरा सबके हँ बाबूजी कहथिन बेलके बारेमे, तैँ धरती पर एकरा अमृतके समान मानल गेलैए। हँ, महामृत्युंजयोमे सएह कहल जाइ छै। पप्पा जी, जहन बेल तोड़ा जाइ छै ने, तहन हम ओकरा खाइ नहि छियै। तहन? फ्रिज में जमा दै छियै आइसक्रीम जे, ओहिके बाद ओकरा चाटि चाटि कऽ खाइ। आइसक्रीम बना कऽ चाटि चाटि कऽ खाइ छियै? हँ, फ्रिज बड़ा मे। नीक लगै छै। हँ, तऽ बेल तऽ छैहे अमृत बेटा, नीक लगबे करै छै। तऽ पटा देलियै सब कलममे, सबमे कनि कनि कऽ पानि दऽ देलियनि, जुड़ा देलियनि। आब चलू घर पर। की सब तर पानि दऽ देलियै। आम जाहि हिसाबे मज्जर छलै ताहि हिसाबे आम सब झड़ि गेल। नहि हौ कृष बाबू, छै कम कम के आम छह। हँ हँ, छोटकी एखन तऽ आम छै साइज, चटनी वाला भऽ गेल।